नमस्कार सब गोटे के, हम चंदन अहाँ सब कोई के बिहारी बॉयज के चैनल पर स्वागत करै छी। और ई जे छै चैनल एकटा ब्लॉग चैनल अछि जाहिके माध्यम से हमरा से जुड़ल और अपना समाज से जुड़ल जे भी कोनो तरह के अच्छा या बुराई हेतै ओहि चैनल के माध्यम से प्रस्तुत कयल जायत और अहाँ सबके बीच में देखायल जायत। अहाँ चैनल के माध्यम से देखे लेबै। ओना तो आइ जे छै से हम तीन टा दोस्त छी, फिलहाल मैथिली में बाजि रहल छी, गलती हुए तऽ माफ कऽ देब। जाहिमे हमर नाम चंदन अछि और एहि दुनूटा के छोड़ि दै छियै अपन अपन परिचय दैके लेल। ठीक ना की बढ़िया रहतै ना? तऽ अहाँ सबसँ उम्मीद करै छी जे अहाँ सब एहि चैनलके माध्यमसँ जे भी वीडियो औतै ओकरा अहाँ सब देखबै, अपन प्यार देबै, अपन आशीर्वाद देबै। और जे भी व्यक्ति नया छी और वीडियो के देख रहल छी ओ सब चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, ताकि एहने तरहके जे वीडियो हम बनायब और चैनल पर अपलोड करब ओकर नोटिफिकेशन अहाँ लग जाय और अहाँ देखी। बाकी की कहब, आइ जे छै से उद्गार के दोकान पर बैठल छी और हम सब प्लानिंग कऽ रहल छी कि आइ मेला जायब। मेला जायब तऽ मेला जायब, ओतुका अहाँ सबके कुछ दृश्य देखाबैके कोशिश करब जे मेला केहन छै और की भऽ रहल छै ओतऽ। सएह प्लानिंग छै। आइ कहलियै जे कृष्णा जन्माष्टमी तऽ छेबे छै, इएहके उपलक्ष्यमे जे छै से हम चैनलके शुरुआत करी। उम्मीद करै छी भविष्यमे बढ़िएँ रहत। और ज़्यादा नहीं कुछ कहब, फिलहाल हम दोस्त के बाजैके मौका दऽ रहल छी, अपन परिचय देत और इस चैनल के बारे में कुछ और भी यहाँ सबके जानकारी देत। धन्यवाद। नमस्कार, हमर नाम संतोष भेल। अखन बात कऽ रहल छलथि मुद्दा हमर चंदन जी जे चैनल की छै, चैनल के बारे में तऽ बताइए देलक, एहिके बारे में हम ज़्यादा तऽ नहीं कहब अखन। आब एहि दुआरे जे चीज बता देने से चीज दोबारा कहनाइ उचित हमरा नहीं बुझा रहल अछि। संगे ई चीज कहब जे एहि चैनल पर जे वीडियो होते ब्लॉग छियै चैनल, तऽ ब्लॉग रिलेटेड वीडियो आयत अहाँके देखैके लेल, नीक नीक चीज भेटत, सुन्दर इंटरटेनमेंट आयत, एहिमे नीक लागत से भरोसा दै छी। एकटा गप जे हम कहब जे चैनलके सब्सक्राइब कऽ ली। अखन हमसब नया छी बिल्कुल, इहो गप कहै छी। पहिल ब्लॉग वीडियो बनतै हमरा सबके, ई तऽ अखन हमसब बस एनाहिते डाललहुँ हन जे इंट्रोडक्शन अहाँ कहि सकै छी इंग्लिशमे, जे हमसब अपन इंट्रोडक्शन दऽ रहल छी अखन। मैथिलीमे मैथिलीमे परिचय कहियौ। ई तऽ हिंदी शब्द छै दोस्त, तऽ मैथिलीमे की कहल जाय कहू? इंग्लिश में इंट्रोडक्शन और यदि परिचय शब्द हिंदी भऽ गेलै तऽ मिथिला में की कहबै यौ? जान पहचान करबै छी, जान पहचान कऽ रहल छी, जाने पहचान भयल जाय। हाँ, आब भेलहुँ लाइन पर। बड़ सुंदर गप कहलथि चंदन जी। नहीं, ई चीज तऽ हेबाक चाही। एकटा गप औरो छै, ध्यान नहीं देने हेबै जे कहलथि परिचय ककरो नहीं देब, लेकिन बैठल छी किनका दुकान पर से कहिए देलै। ध्यान देने हेबै तऽ जरूरे बुझल है ना। ई चीज अब इहो चीज हम छलियै तऽ हम जे अगर इंट्रोड्यूस पहिले केलहुँ तऽ हमरा तऽ ई जानकारी देनाइ जरूरी छै ने जे हम अखन कोन जगह छी। नहीं नहीं, ठीक छै, एहि दुआरे हम ओकर नाम अहाँके कहि देलहुँ और बाकी तऽ अपन अपन परिचय दए रहल छै। हाँ, से और दोसर चीज, एकटा चीज अहाँ सब गौर करबै जे बैकग्राउंड साउंड जे छै ने, नॉइस बहुत ज्यादा आबैत है, कियाकि हमसब दुकान पर बैठ कऽ ई वीडियो शूट कऽ रहल छी। एकरा अहाँ सब इग्नोर कऽ देबै। ट्रैक्टर जा रहल, की करबै ओकरा? गाँवमे छियै बैसल। हाँ, कोनो एहन तऽ छै नहि जे वीडियो बनाबैके लेल प्रॉपर ऑफिस एहन तरहके कोनो नहि छै। हमसब जहिना छी तहिना भेल तऽ बनेनाइ शुरू कर। दुकान छै मेन रोड साइड में छै, गाड़ी घोड़ा जाइत अबैत रहै छै, आवाज। अहाँ तऽ बाजि देलहुँ तऽ हिनको से इंडक्शन लए जाय, लैए लेल जाय। आब अहाँ कहियौ। कहल जाय। हमर नाम उद्गार कुमार भेल। ई हमर छोट सिन दोकान यऽ। हाँ, जाहिमे की करै छक सेहो कहि दू। जाहिमे हम मोबाइल रिपेयरिंग के काज करै छी, संगे संगे एलईडी बल्ब के सेहो वर्क करै छी, रिपेयरिंग प्लस ओकर असेंबलिंग। एहिसँ पहिने तऽ चैनल के बारे में सब केओ ई सब दुनू मिता हमर बताइए देलक अहाँ सबके। आब आगू जे हमसब वीडियो बनेबै रातिमे, हमरा सबके मिता सबके विचार भेल छै जे खरवारि जेबै जन्माष्टमी मेला देखै लए, तऽ हमसब रातिमे ओतुका सीन देखायब अहाँ सबके, केहन मूर्ति सब बनल छै, केहन मेला लगल छै। और एकटा गप कहै लए चाहै छी, ठीक छै जे मेला के दृश्य हेतै ओ तऽ अहाँके सबके पीछे हम देखेबे करब, प्लस जे छै से उद्गार के बारे में, एकरा जे दुकान के बारे में एक दिन दोसर दिना अलग से वीडियो बनायल जेतै, जाहिमे अच्छा वर्क कऽ रहल छथि। तऽ अगर अहाँ सबके कुछ सुविधा मिल जेतै तऽ बढ़िआँ गप छै। चलू एकर बारेमे बादमे गप करब, एहि वीडियोमे ई चीजके मेंशन केनाइ या मिलेनाइ हमरा ठीक नहि बुझाइए, एहि दुआरे ब्लॉग वीडियो छियै, एहिमे जे हमसब कोनो वर्क करबै या हमसब तीनू मिता मिल कऽ कोनो एगो कोनो कार्य करऽ लगबै, ओ कुछ भी करब, तऽ अहाँ सब ओ सब हमसब डालि देब वीडियो बना के, नीक बेजा डालबे करब। एहन बात नहि छै कि अदला चीज हमरा संगे घटत ओ हम अहाँके नहि कहब, अहाँ हमर परिवार होबे लेल जा रहल छी, ई दिक्कते वाला गप छै ने, दिल खोलि कऽ राखि देब अहाँ सबके बीचमे, इहो एकटा वादा करै छी। बशर्ते अहाँ सब सपोर्ट करब। और दोसर बात छै, एकटा गप और कहै लए जा रहल छी, हम सब जे छै ने एखन बैचलर से कनिके आगे बढ़लहुँ हन, ब्लॉगे वीडियो बनि रहल छै तऽ कनि कनि बात कऽ लेल जाय की मिता? हाँ नहीं नहीं हेबाक चाही, परिवार वाला लोग छथि, कहै के मतलब बुझलियै ना? ठीक छै, सब तेहने छथि, एहन बात नहि छै कि हमही टा। नहीं हम अखन कुमारे छी, कुमारे में दृष्टिकोण चलू ई सही गप कहिए। एहि चीज के बारे में छै ने अलग अलग ना वीडियो बनायल जेतै, हाँ पूरा बनतै, पर्सनल बनतै। ठीक छै, अहाँ सब एनाहिते प्यार सपोर्ट करबै तऽ जरूर बनतै, मजाक मस्ती होइत, हाँ होइत रहतै एकदम बिंदास दिल खोलि कऽ। हमहूँ शादीशुदा छी, ठीक ने, किछु किछु बता दै छी अहाँ सबके। जब हमर मिता खोलि देलक तऽ इहो शादीशुदा अछि, इहो शादीशुदा अछि। और जहाँ तक रहि गेलै, एक मिनट, जहाँ तक रहि गेलै एहिसँ आगे वाला गप तऽ हम अहाँके जखन ओ पूरा वीडियो बनायब ओहिमे कहब, ठीक ने? आ जरूरत पड़तै तऽ मिलेबो करब की? हाँ और हम कुछ कहै लए चाहै छलहुँ, हम भूलि गेलहुँ हन, जे बात छै कहियौ, किछु तऽ कहै लए चाहै छलहुँ। ब्लॉग वीडियो बनि रहल छै तऽ चलू आब, एहिमे ई नहि छै जे कुछ कटिंग हेबाक चाही। देखै छी मिता केओ बजा रहल छै बाहर, इंतजार में खड़ा छै। हाँ बाकी के गप जे छै से दोसर वीडियो में राखल जाय। बस खत्म भऽ गेल। हाँ चलू ठीक ठीक, नमस्कार नमस्कार। अहाँ सब जे छै से मेला के आनंद लेब, कुछ हम क्लिप डालि देब एहिमे, और लाइक जरूर कए के जायब एकदम। हाँ लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब तऽ कइए टा लेब, बेल आइकन के सेहो दबा लेब। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एतऽ तक वीडियो देखलहुँ हन। फिर मिलब अगिला वीडियो में, बाय।